तऽ आब अहीँ सब कहियौ जे जखन रोजी रोजगारके लेल हमसब बात करबै तऽ विधायक जी कहथिन कि विपक्षी दल छै ईसब। जखन हमसब शिक्षा व्यवस्था पर बात करै छी तऽ ओहो समयमे अहाँ कहै छियै जे विपक्षी दल छै ईसब। जखन हमसब स्वास्थ्य व्यवस्था पर बात करै छी तऽ ओहो समयमे हमरा सबके अहाँ विपक्षी दल बनबै छी। जखन हमसब किसान हितके लेल बात करै छी तऽ ओहो समयमे अहाँ कहै छियै जे ईसब विपक्षी दलसँ छथिन। तऽ आइ जखन सड़कके लेल बात कऽ रहल छी तऽ एतौ हमसब विपक्षी दल छियै। तऽ सावधान भऽ जाउ विधायक जी आ सांसद जी, अगर अहाँ नहि सावधान हेबै तऽ हमसब आगू सावधान कऽ देब। सबसँ पहिले नमस्कार, जय मिथिला। आइ देख सकै छियै जे हमसब अपना गाँवमे अनन्तपुर सहोराके 7 आओर 8 नम्बर वार्डके जे छै से बीचसँ जे छै से उपस्थित छी आओर जाहि सड़कसँ उपस्थित छी ई सड़क जे छै से अनन्तपुर सहोरा पंचायतके आनन्दपुरसँ थलवारा स्टेशनके जे जोड़ैवला जे सड़क छै ओहि सड़कसँ एखन हम उपस्थित छी आओर अपने सब गोटेके देखा रहलहुँ हन कि आइसँ बस किछु दिन पहिले हमसब जे छै से विभिन्न सड़कके आवाज उठाबैत जे छै से आवाज उठा रहल छलहुँ, जाहि दरमियान आइ हम अपना गाँवसँ जे छै से उपस्थित छी आओर अहाँ सब गोटेके देखा रहल छी जे हमरा गाँवसँ एन डी ए सरकारके सबसँ ज्यादा जे छै से हमर गाँवके के जनता जनार्दनसँ वोट करै छथिन। आइ विधायकके चुनाव होइ कि सांसदके चुनाव होइ, लेकिन आइ जखन हमसब काल्हि एगो वीडियो देखलियै हन जे वीडियोमे विकास विधायक जी झूठेके जे छै से विकासके विडम्बना पीट रहल छथिन कि हायाघाट क्षेत्रमे मतलब विकास विकास भऽ गेल छै जे छै से। लेकिन जखन हमसब स्थिति देखै छियै जमीन परमे तऽ आइ देखियौ जे भरि ठेहुन पानि जे छै से मतलब सड़कके केहन दुर्गत स्थिति जे छै से भेल छै आओर एहि परमे विधायक जी पूरा चुप्पी लादने छथिन। आइ बगलमे बजरंग धाम मंदिर छै आओर ओहि मंदिर परसँ 2 साल पहिले एगो मामूली ट्रांसफार्मर हटाबैके लेल जे छै से विधायक जीके एप्लीकेशन गेलनि, लेकिन आइ तक 2 साल बीत गेलाके बाद एकटा ट्रांसफार्मर नहि जे छै से ओ हटा पेलखिन। जे ट्रांसफार्मर जे छै से आइ कखनो ओतऽ बड़ा हादसा भऽ सकै छै। आ ओहिसँ जहन 10 कदम आगू आबै छियै तऽ जखन हमसब एहि सड़कके मुख्य मार्ग छै ई मुख्यमंत्री ग्रामीण सड़क योजना अन्तर्गत ई मुख्य मार्ग छै जे आनन्दपुर बड़गाछसँ लऽ कऽ ई थलवारा स्टेशनके जोड़ै छै, जाहि बीचमे सहोरा, सिमैसीपुर, देवीपुर, मलहीपट्टी उत्तरी, मलहीपट्टी दक्षिणी, थलवारा, विभिन्न एहन गाँव छै जाहि गाँवके लोक एहि स्कूल एहि सड़कसँ चलै छथिन। एतबे नहि, बगलमे आनन्दपुर कॉलेज छै, गर्ल्स हाई स्कूल छै, आनन्दपुर हाई स्कूल छै। बहुत एहन बच्चा छथिन जे बच्चा सब एहि दऽ कऽ पढ़ै लेल जाइ छथिन आओर हुनका भारी समस्याके सामना करऽ पड़ै छै। काल्हिओ हमरा जे छै से लगभग 10टा विद्यार्थी ई बातके लेल जे छै से कहि रहल छलाह जे भाइजी हमसब जे दोसर मतलब अहाँके गाँव दऽ कऽ पढ़ै लेल जाइ छी आनन्दपुर, तऽ हमरा सबके जे छै से कखनो साइकिल जे छै से ओहि पानिमे जे छै से चपला पड़ि जाइ छै। तऽ ताहिके लऽ कऽ जे छै से हम अपने सब गोटेके बता रहलहुँ हन जे आइ जे हमर सबके गाँव समाजके लोक बड़का बड़का दल जिनका अहाँ एन डी ए या आओर गठबन्धन महागठबन्धन एतऽ की कहाँ कहै छियै, आइ हुनका सबके वोट करै छथिन। आइ जखन मुद्दाके बात होइ छै, आइ देखियौ ई सड़क विधायके जी आओर सांसद जीके मददसँ जे छै से एकर कायाकल्प भऽ सकै छै, ठीक छै। आ जखन हमसब अपना ग्राम पंचायतके मुखिया जीसँ जे छै से एहि चीजके पड़ताल केलियै जे की जे छै से एहि सड़कके मतलब आखिर की प्रॉब्लम छै जे एहि सड़कके ई दुर्गत स्थिति भेल छै, तऽ ओ जे छै से हमरा सबके बतेला जे हमहूँ सब विधायक जीके, मंत्री जीके, पथ निर्माण विभागके एप्लीकेशन जे छै से देलियनि यऽ। तऽ आब अहीं सब कहियौ, महीनामे 3 दिनके जे छै से मंत्री जी आबै छथिन हमरा क्षेत्रमे, हर महीनामे 3 दिन जे छै से देखै छियै, कहियो गंगा सागर मंदिर पर, तऽ कहियो आनन्दपुर चौक पर, तऽ कहियो जेना राम जानकी मंदिर पर। लेकिन आइ की हुनका सबके आँखिमे जे छै से बट्टम छनि? आइ ओहो सब एहि रास्ता दऽ कऽ सफर करै छथि। आइ देखियौ जे एहि रास्ताके केहन दुर्गम स्थिति छै। लोक 50-50 लाख, 1-1 करोड़के बगलमे मकान बनेने छथिन, लेकिन ओ जे घरसँ गेटसँ बाहर निकलथिन ओहिके लेल हुनका नीक रास्ता नहि छै, एगो नालाके नीक व्यवस्था नहि छै। की बुझलियै जे आखिर ई जल जमाव कतऽ जेतै? जहन रोडके स्थिति देखै छियै तऽ रोड ध्वस्त, जखन एगो नाली देखै छियै तऽ एगो नालीके नहि विधायक जी, सांसद जी या जे भी जनप्रतिनिधि छथिन ओ सब एगो व्यवस्था करबाबै छथिन। तऽ आखिर अहीं सब कहियौ, हमर सबके ग्रामवासी जे आइ विधायकके, सांसदके बहुते नेताके जे वोट दै छथिन ओ किया वोट दै छथिन? जखन अहाँके 2025 सए वोट दै छी आओर ओहिके बावजूद जे छै से मतलब हमरा गाँवके एकटा सड़क नहि जे छै से, एकटा नाली नहि जे छै से मतलब बढ़िआँ छै, तऽ हमरा सबके ई बुझाइए जे हमरा सबके साथ हमरा क्षेत्रके विधायक सांसद हमरा सबके साथ सौतेला व्यवहार करै छथि। आओर एहिके लेल हम आइ एहि जगहसँ जे छै से आगाह कऽ रहलहुँ हन कि अगर जल्द 15 दिनके अन्दर एहि परमे कोनो वैकल्पिक अगर व्यवस्था नहि भेल तऽ हमसब आगू दिन प्रखंड मुख्यालय घेरैके काज करब। विधायक जी, अहूँके पुतला जरायब रोड परमे खुलेआम। इएह सड़कके के जे मुँह छै वएह मुँह पर खड़ा भऽ कऽ अहूँके पुतला जरबैके हमसब काज करब। ठीक छै? अगर पथ निर्माण विभागके अगर उदासीनता छै तऽ हुनको तक हमसब जे छै से पहुँचबनि। लेकिन जतेक भी शासन प्रशासन छियै, सब गोटेसँ हमसब हाथ जोड़ि कऽ विनम्र आग्रह करै छी कि एहि सड़कके जल्दसँ जल्द कायाकल्प करबैयौ। अगर नहि, बार बार आवाज उठि रहलै हन सड़कसँ, चाहे ओ अहाँ बड़का दरवज्जा देख लियौ कि आगे अहाँ जे छै से पूर्व मुखिया जीके घर देख लियौ, या जतऽ हमसब खड़ा भऽ कऽ बाजि रहल छी, अहाँ एतऽ आबि कऽ देख लियौ, ई स्थिति, सड़कके स्थिति काफी दयनीय छै। एहि पर मे बगैर बरसातो के 3 फीट जे छै से सड़क पर पानी लागल रहै छै। देखै छियै ने विभिन्न जगह आइ जे ई अहाँके आनन्दपुरसँ जे खलवाड़ा मतलब बरमोतरा से जे छै से मोड़ तकके जे ई सड़क छै, विभिन्न जगहके हाल अहाँ देख लियौ एहि सड़कके। आओर इएह दुआरे आइ हम खाली पैर जे छै से एहि सड़कके दुर्गत स्थिति देखा रहलहुँ हँ जे एहिमे अविलम्ब नाला निर्माणके जरूरत छै, एहिमे अविलम्ब सड़कके जरूरत छै। लेकिन विधायक सांसद कतऽ सुतल छथिन? एहिके लेल हमरा गाँवसँ चारो तरफसँ आवाज उठि रहलै हन एहि चीजके लेल जे आखिर ई सड़कके कखन जे छै से कायाकल्प हेतै। आओर जनता रोज एहिमे एगो दूगो भारी एक्सीडेंटके सामना करै छथिन, ककरो गाड़ी खराब भऽ जाइ छै। की बुझलियै? आइ लोक जे घरसँ पानि बहबै छथिन, ओकर जल जल निकासीके बढ़िआँ व्यवस्था नहि छै। की बुझलियै? आओर हमर गाँवके लोक खाली बड़का बड़का दलके जे छै से जहन विधानसभा आओर लोकसभाके चुनाव आबै छै तऽ बड़का बड़का दलके जे छै से वोट दै दै छथिन। आ जखन हम विकास देखै छियै तऽ कहबे केलहुँ हँ जे रोजगार फेल, शिक्षा व्यवस्था फेल, स्वास्थ्य व्यवस्था फेल, किसान हितके लेल बढ़िआँ व्यवस्था नहि यऽ। आ जखन हम सड़क पर आबै छी तऽ सड़कके स्थिति अहाँ देख लियौ जे केहन दयनीय दयनीय ई सड़कके हाल छै। आओर आइ कहि रहल छी बार बार जे आइसँ 20-25 दिन पहिले जे छै से एतऽसँ भी सेहो आवाज उठल रहै, लेकिन ओहि आवाज पर हमरा ओतऽके विधायक आओर सांसद नहि ध्यान देलखिन एहि चीजके लेल जे आखिर एकर केना जे छै से समस्याके समाधान हेतै। तऽ हमसब फेर बार बार रिक्वेस्ट कऽ रहलहुँ हन हम अपना ओतऽके विधायक आओर सांसद संग पथ निर्माण विभागसँ जे जल्दसँ जल्द एहि सड़कके के जे छै से समस्याके मुक्ति करियौ, नहि तऽ आगू दिन हमसब भयानक प्रतिकार करब। आओर ओनाहितो कहिए देलहुँ हन जे अगर 15 दिनके अन्दर एहि सड़कके अगर वैकल्पिक व्यवस्था कोनो भी अगर व्यवस्था नहि कयल गेलै विधायक सांसदके तरफसँ या नेताजी सबके तरफसँ, तऽ आगू दिन हमसब एहि सड़कके लेल एतऽ हम अपना क्षेत्रके विधायकके पुतला दहन करैके काज करब। ज्यादा दूरसँ नहि, बस इएह सड़कके मुँह पर से जे छै से हमसब एतऽके विधायकके पुतला दहन कऽ कऽ आओर हमसब जे छै से अपन उदासीनता व्यक्त करब। आओर ओहिके बाद अगर जरूरत पड़तै तऽ एहि सड़कके लेल चाहे ओ प्रखंड मुख्यालय घेरैके बात होइ, चाहे जिला मुख्यालय पर मे घेराव करैके बात होइ, हमसब विधायक सांसद जी अहाँ तक तऽ नहि पहुँचब, किया तऽ अहाँ कते बड़का विकास पुरुष छै हमरा सबके पता यऽ। ठीक छै? लेकिन विधा प्रखंड मुख्यालय आओर जिला मुख्यालयके जरूर जे छै से हमसब घेराव करैके कोशिश करब। ताहिके लऽ कऽ अहूँ सब जगियौ आओर भऽ सकै तऽ अहूँ सब एहि सड़कके लेल आवाज अपन आवाज उठैयौ। बहुत बहुत धन्यवाद। जय मिथिला। चलू आगू आउ, आब चलू बड़का दरवज्जाके। नारकीय हाल छै सड़कके। बस रुकि गेल। हर हर महादेव। देखै छियै ने, सड़कके जगह जगह जल जमावके भयानक दयनीय स्थिति बनल छै। लेकिन जल जमाव ग्रसित छै सिस्टम छै। कनि कनि कऽ बहुत चिन्तित भऽ कऽ ई चीजके देखा रहलहुँ हन जे देखियौ सड़कके की स्थिति छै।